गए झुल्ली दीदी, गए झुल्ली दीदी, देखी गए हमारी इज्जत बर्बाद कऽ देलकौ सासुर में। गए माय, गए माय, हमरा तो पूरा इज्जत खराब कऽ देलकौ झुल्ली दीदी। छी गए की भेलौ? गए झुल्ली दीदी। रे की भेलौ रे बौआ? गए बुझली दीदी। गे माय गे, की भेलौ भैया? देखी हमरा कला कला कऽ देलकौ हमर सर सब सासुर में। हमर पेंटो खोले छलौ तऽ हम भागि गेलियै गे। हमरा भाई के की कऽ दे गेलै? अरे ससुरार गेली रे बौआ तऽ एना किया भऽ गेलौ रे? हमर जे छोटकी सर छलौ एतबी टा के, हाँ। ओ हमरा ट्रैक ट्रैक चुम्मो लै छलौ, ट्रैक ट्रैक कऽ के। गे दीदी, गे बहिन हमर गे। इज्जत बर्बाद कऽ देलकौ गे दीदी। उल्टा बियाह कऽ देली तू सब गे। तोरा मजाक उजाक कलको भैया तऽ एना कला बन जाइ छौ? गे इज्जत लूटि लेलकौ तऽ कि पूरा मुँह में कला कला कऽ देलकौ। हम नहि भगतियौ तऽ हमर पेंटो खोलै छलौ गे। मजाक नहि करै छै गे, देखिए गाल में गे गे दीदी गे, गे ट्रैक ट्रैक चुम्मा मारलकौ गाल में गे। हमर गाल तऽ लहरै छै, ओकर तक दाँतो काटि लेलकौ। देखी लगे दीदी के। ससुराल में जाइ छै तऽ लोक साली सरोज से मजाक करबे करै छै। तऽ केहन बकले तू सब दिन के बकले ले के बकले ले रही। तेल मजाक अरे देखी तऽ। भाई, सार सरोजनी एना ही मजाक करै छै तऽ एना ई मट्टी के लगा गे देलकै। दीदी, हम भाई कहबै छलियै, चप्पल तप्पल लऽ के हाथ में अबै छलियै ना। तोरा भागे के की जरूरी छलौ? मारे पीटे छलौ थोड़ा ही। तो कहै छलै पेंटो खोलि देबै एकर। गे भगवान, कहल के होइत मजाक में कि पैंट खोल देबै जीजाजी के। हम से नहि कहैत रहै छै पहुना के। हमर कनिया जे छै से किछु कहबो नहि केलकै एको बेर। हमर कनिया किछु कहै छै तऽ अपना जीजाजी के कते मजाक होइ छै। हमर जे घर वाला आबै छै से तऽ हमे ना कलक हमे ना मजाक करै छियै गे। कहता गे बहिन, कते से मजाक कैली रे। बुझली दीदी, कहता तू तू तऽ सब दिन के बकलेल के बकलेले रहि गेली। हम बकलेल छियै तऽ बियाह किया करा देलियै हमर? देख। हमर बियाह किया करा देलियै कहता? तऽ तू एगो भाई छै तऽ हमर वंश केना बढ़त? बियाह नहि करा देबै तऽ? तऽ बस पड़े दुआरे बियाह करा देलियै। भाई एगो तऽ कुमारे रहते रहे तऽ फेर आगे जे छै से एहिना रहते रहे। गे दीदी, तऽ से तऽ बुझल के देखते रहे? से तऽ हम बुझलियै, लेकिन लिपस्टिक को लगा देलकौ गे, काजरो लगा देलकौ गे। सुन, तोरा बोले नहीं आबै छौ। साली सरोज ओन तऽ लोक के मजाक करै छै। चुप भाई चुप, एना नहि जे छै से कान से चुप ने। इज्जत बर्बाद कऽ आ चुप ने, ओते सुंदर लड़की से तोरा हम बियाह करा देलियौ आ कहीं छोड़ देतौ तऽ लैत रहियै। गे तब तोरा बुझली बियाह नहि दीदी, गे बुझली दीदी, आब हम कहियो ले जेबो सासुर के, कहियो ले जेबो सासुर। देखी रे। गे बुझली दीदी, हम कहियो ले जेबो सासुर आब गे। सुन, कहबै तोरा साइड किया सरोज सबके कि हमरा भाई से मजाक नहि कर। आब आब जभी हमरा किया नहि, सखी गे माय गे माय। जभी किया नहि तो भाई एना नहि कर। हम यार फोन से जे छै ने से कहै छै आब एना नहि करतौ से रे, तोरा मजाक नहि निकलै छै। आ राम भगवान रहथिन से मजाक के तरसै छलखिन। आँय आ हमरा बंसो नहि बढ़ेबाक छौ। हमर बंश जे छै से एकरे घर वाला जाके बढ़ा देतै। हम नहि जेबो सासुर तासुर गे। बड बकलेल है बुझली। अगे केहन बकनेल छै? अरे आय केहन तू पागल छै रे? तोर बहिनो जेतो तोरा कनिया लग। आगे केओ बंशे बढ़ेबाक छै तऽ अपन हमर बहिनैयो चलि जेतै, बंश बढ़ा के आबि जेतै। हम नहि जेबो आब सासुर दीदी, हम नहि जेबो। रे, उठ ना, हमर तऽ चल इज्जत हरी। खराब ना हमरो नहि जेबो गे। उठ ना, तोरा सजा देलियै। हम नहि जेबो, हमर इज्जत खराब कऽ देलकौ। अच्छा चुप, तू नहि जेबही ना तऽ बाबू के भेजबै आ कनिया के लऽ देवता से। हमर बुझली? छोटकी सर चुआक चुआक चुम्मा मारलको गाल में गेलै कि की भऽ गेलै? हमर हँसी मजाक चलि रहल छै। चुप, बात सर केहन भऽ गेलै? अरे गजब भऽ गेलै। दीदी। चल भगवान चल से नहीं जा। चल रे चल, उठ उठ, सुन उठ। लोग को देखते देखते सब के भगवान। खड़ा हो, खड़ा हो, उठ खड़ा हो। गई मैं रे नहा सुना ले। सुन, सरोजनी सब एहिना मजाक करै छै। तोरा अखन के मजाक कलकन, जब दुरांगमन हेतौ तऽ अहू से ज्यादा लोग के मजाक होइ छै। एहे से बेसी। तब तू बुढ़बक छै, बकनेल छै जेना करऽ लगले। नहीं नहीं, पेट खोले। बहुत तरह के मजाक करैत रहै छै। खा जीजा के मुंह में खाना ठूस दे त रंग लगा दे, फना लगा दे, चिन्ना लगा दे त तू कर तू मान लेबी सच्ची में कह देते। बुझली दीदी, ओकर जे पेट खोले ले हम भाग गेलियै गे। बुढ़बक खाइ लड़की थोड़ा बुढ़बक छै, ओहिना मजाक करै छलै, थोड़े पेंट खोलते रहे। नहीं खोलते ना चल नहा लिया, चल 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 साथे बाबू के कहबै। लेकिन आब हम नहीं जेबै कहियो नहीं सासुर। अच्छा तू नहीं चाहिए, हम बाबू के कहियो भेजै नहीं छियै। सासुर जेबै, कहियो नहीं जेबै सासुर दीदी, हम कहियो नहीं जेबै सासुर गे। अरे तू बता जे हमरा ओहन घर एक एक त तोरा बियाह नहीं होय छलौ आ ओहन सुंदर लड़की से तू बियाह कर, तू त बुझाइ तू हमरा ओहो छोड़ा देबी। तू मारै छी हमरा, तू मारबी देखी त तू सब यो मारै छी हमरा। तोरा बियाह नहीं होय छौ एक त तोरा शर्म नहीं हो रहल। कथी करै से तोरा बियाह भेलौ आ तू ओहो लड़की के छोड़ देबी? छोड़ देबै हम छोड़ देबै, हम सबके छोड़ देबै। तोरा दुनू बहिन के बियाह भेलौ त देखै छी तोहर जीजाजी आबै छै त फेर हमरा सबके ल जाइ छै ने, कते उछानर होइ छै, कते लिपस्टिक काजर लगा दै छै आ एतऽ तक अंदर पेंट पहिने रहै छै आ फुल पेंट खोलि दै छै तोरा जीजाजी के त कहाँ पोसाइ छै। हम नहि बुझलियै दीदी, हम चल, नहि चल, चल। बुझलियै, हम नहि बुझलियै गे दीदी। चल, बुड़बक छै गे, देखी, आँय, चल।